रे भतीजा, ओना बैठले रहबे, जो ना काकी सबके बजाय आना, विध व्यवहार करतै। भतीजा, कथी करही रे? तू अपने बुझै छी हैं? जो ना। के कथी भेलै? बियाह कर लिया हम आ बेदी के धुआं लागल हौ तोरे। ओए, तू हमरा कोन काम कैसे कर? रे जो ना, काकी सबके कही डमरू बियाह कऽ के अलैया, विध व्यवहार करतै, चुमातै, घर पैसेतै, कहबर घर। ओ चाचा, हम तोरा कते बाजी कहियो, जाबे तक हम चाची के मुंह नहीं देखबो ताबे तक हम कतू नहीं जबो। विध व्यवहार भेबे नहीं करली आ तोरा पहिने मुँहे देखा दियो। तऽ नहीं भेलै तऽ नहीं होती, जा। नहीं जेबी? नहीं जेबी। नहीं जेबे तऽ हम अपने विध व्यवहार कऽ लै छियै। दोसर के बियाह होई तऽ हम जाइ छियै विध व्यवहार कर आ भाषण करै छै। जेबे कि नहीं जेबे तो? नहीं जेबो, कथी करबो? तऽ जो, जो न भैया, बैठ कऽ जो। ओए, हम बैठ ला ला। आउ हमर दिल के धड़कन आ दुलही न धीरे धीरे चलियौ अपन सैके अंगना, दुलही न धीरे धीरे चलियौ अपन अंगना। पहिने यो क्या देखी, यखने चपलिया देबू छाड़ा तो वजह से। हट पहिने, ई हमरा सबके मेन गोसाई होई, घुमबा देना। हट ना, हट ना वजह से। आ दुलही न धीरे धीरे चलियौ अपन सैके अंगना। ये यो हो के नहीं कहलिए बैठो, ओइ कुत्ता के कहलिए बैठा। बैठ ना चुपचाप भैया। आ दुलही न धीरे धीरे चलियौ अपन अंगना, अपन। ई अपने से सब चीज कऽ लेलकै सर, मुँह देखेबे नहि केलकै तऽ हम कैला ओकर कोनो काम करऽ जाउ सर? हमरा कोन मतलब है? जेतै या जा ग। ई सब तऽ हमरा माथे मे लटकल है। दारू कनिया, अर्जुन रे, अर्जुन, ये नहीं आना। तब तो हमरा चैन से नहीं रह देबा। तोरा चैन से रह देबो? तो घर हिये रह, हम जाइ छी टोल पड़ोस में, काकी सबके कहि दिया, कहते डमरू बियाह करलक, घरे में रुइ गेली। तऽ घर में ढुकि गेल होता नहीं कतौ, घर में ढुकि गेलै, हम भतीजा छियै से मुँहे नहीं देखे देला है। बूढ़ पुरान देखतै आँय? आ तो तऽ घरे के आदमी छै, तो तऽ कखनो देखबे, भरि चौबीसो घंटा देखते रहबी, काम धंधा करतै तऽ। कैला हम देखू से? ले, हम जाइ छी, तो घरे में रहिए, बुझले? जाइ छी कर। जा ना सर, हमरा ओते मुँह देखऽ के शौक नहीं है। भातो हमर सिटी मारि देलकै, अभी एक सिटी मारतै हम। ए यहाँ के सिटी रहैया खाली चौबीसो घंटा बजते। तऽ कैला नहि बचतै? खाउ नहि, एकटा यहीं के पेट है। कहलिए भौजी, एगो बात कहू? कथी? हे भौजी, हम बियाह कऽ लेलियै। आ ये कहिया बियाह कऽ लेलियै? हम सब तऽ बुझबो नहि कैली, ने नाचऽ के मौका देली ने गाबऽ के, चुपे चुपे कऽ लेली। ओते असार पसार नहीं करली, पैसो नहीं रहे हाथ पर, भतीजा के पकड़ली आय। हाँ। 1 किलो सेनुर लिया, सेनुरा के चलि एलियै, घर में धऽ लियै। दूर जाओ, तऽ हमरो लऽ कऽ जैती। भतीजा के लइए के गेली तऽ मौगी मेहर रही तऽ नीक रहे बियाह शादी में। ए, ए, तऽ घरवाली केहन हबा? सुंदर हबा नहि? गेदैया सुंदर। हाँ? हमरा से उज्जर है आ हमरो से हाइट नमहर है आ नाम है खुशबू रानी। खुशबू? हाँ। आ ये तऽ जेहन नाम है तेहन मुँह कान होती नहि? हाँ। हमरा सब तऽ सुंदरे होत। चौबीसो घंटा खुशबू दैत रही देह से। हे, तऽ चलू ने, हमरा देखा देब हमरा बहू के। ए, ओहने। तऽ केना? अहाँके अहाँके जे बियाह भेल तऽ हमर मतारि केना रहै, चानी के सिकरी लऽ कऽ आयल, तऽ तेहने हमरा घरवाली के देखा जायब तऽ हाँ। कुछो लऽ कऽ जायब। तऽ एखनी हमरा लग कुछो नहि, हम मुँह देखा देब। हम नहि मुँह देखऽ देब, कुछो लऽ कऽ आयब तऽ मुँह देखऽ देब, जे कहि दै छी। हाँ तऽ जाओ, हमरा लग जहिया होत तहिया अहाँके बहू के मुँह देख लेब। हाँ। हे जाओ, केना कऽ चोरा के बियाह कऽ लेलकी चोरबा, भने कऽ लेलकै बियाह, ओना तऽ बियाह होबो नहि करै छलै ने। आ लड़की तऽ होती सुन्दर है, बड़ाइ खूब करै छलै। डब्लू भैया हो, कत्ता हो भौजी हो? आ, के है? ओ डब्लू भैया हो, केना छ? कत्ता भूत दबर घुस जाइ छै घर में। तोरा काकी के लिए देखेला कहू काकी। काकी के देखै लोग? एहि घर में, हाँ। ओए, हम एहि घर के आदमी छी तऽ हम देखबे नहीं कैलियै, आ तू के होइ छ देखै वाला? रे वाह, तू काकी के मुंह अखनी तक नहीं देखने छला? नहीं। तोरा से लजाइत हो तू, हम दियोर होबे, हमरा से बातचीत करते हरता। नहीं है, कैछो तऽ नहीं सुनाई हो। रे भाई, राते का बियाह के कहल को आये फरार। हाँ, फरार। ओए, ई कोन बियाह केल करो कि झूठ बोल छै? देखियो। आ कह दै छियो, सुहर दे मुँहे कैछो निकलि जा। नहीं तन बात ठीक नहीं होतो। अरे सर, हम तोरा काकी के देखबो त कथी ल के भाग जेबा। कौन ठीक? निकला निकला जा सर, जाइत नहीं फायदा नियर बरियात मुंह देखैया। देखी यहाँ उठी दऽ दिएला, इहे विचारै छलियै कथी दिए नहि दिए डमरू बहू के। आ घर पैस के अयली कहऽ लागी से हमर मतार अहाँके देलक चानी के सिकरी, अहाँ हमरा बहू के कुछो नहि देबै। यहाँ उठ जाइ छै दऽ दिए, इहो तऽ चानिए है ने। नहि तऽ ई डमरू जहन है हमरा साउस के गरियाइत बिना मतलब के। कथी करै छियै? खाना बनबै छियै? हे टोल पड़ोस के आदमी जे आयत तऽ बढ़िआँ जकाँ मुँह देखेबै, बुझलियै? बनाउ तब। कैला लगबै छी? कतऽ कतऽ बनि जाइ छियै? जाइ छी अहाँ कनिया के मुँह देखा। मुँह देखा जाइ छियै तऽ कुछो लै लिअ कि केना? लेलियै ने, यहाँ नहि देखै छी चानी के औंठी है। औंठी लेलियै नहि? हाँ, देखा देब। देखऽ जाइ छी तऽ बड़ नीक। हाँ। लेकिन हमर खुशबू के देख कऽ खुशबू से पगला नहि जायब अहाँ। हम केला पगलायब अहाँके बहू के खुशबू से? यार चलू ने देखा देब। चल या। कतऽ छियै कनिया? काहे बोलिए ने कनि जल्दी। यो यो रुकू ने, यो यो लैबा। लू आइला बैठी छी हम, निकालू कनिया के। जाओ ना खुशबू। ओ बढ़िया चिकन बैठू। ए लमगर परगर कनिया बड़ी ए सुंदर। हमहूँ ओहने कम कनका ये देखो उसका कनिया। कनी मनी घुसे कम है कम। कनका यारो हो गेलै, वो ते करऽ के कोनो जरूरी है? तो देखाउ ने देखू, मुँह। देखू। अरे गोर लागऽ पड़ी से। देखबै तब नहि गोर एना के लागि लेतै। यो दैया ई अर्जुन मा केला हुल हुल करी है। ओइ सोर तो कम नहि रहै छी, बुझैत रह नहि बुझै छी, हुल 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 करैत रहै छी। जखन जो न चुपचाप, जो न चुपचाप। अरे तो देख लेतै तऽ की भऽ जेतै? केला ओना करै छियै? ठकना लगैने है, ठकना रहू ओहिमे। ए, तऽ हमरा देखा ने कनिया। खिड़की दऽ कऽ तखन आँय हमरो सबसे सुंदर होतै। देखलियै? के दैया बड़ नीक है के। कनिया के मोछ है या नहीं होती हटे नहीं, आइ काल्हि के छोरी सब हटबे नहीं होती हटे नहीं। एक बार कनिका फेरो देखा दू। कई बारी देखै ही लो, एक बारी देखै तऽ देबो नहीं कैलियै हम, कथी न कथी सोचऽ लगली। एक बेर आर देखा तऽ हम उठी दऽ देब। कनी अपने उघारि कऽ देखा दी आरामसँ, बड़ नीक है। देखलियै? आ ई छौरी है। तऽ कथी बुझाइए अहाँके? हम अपने से देखी छी के आगे जमरू है यहाँ छौरी तऽ छौरा है, मजाक करै छै। अहाँके एगो बात कहै छी, ककरो नहि कहबै, बुझली? हे छौरे हे, बुझली? हमरा छौरी जरे बियाह नहि होइ छै। हे बर तोहार जब से अबै छलै तऽ हमरा छाँटि दै छलै, ताहि दुआरे हमरा जरे नचै छलै ई। आँय? हमरा जरे नचै छलै तऽ एकरे उठा कऽ लऽ गेल। गमा गे आये डमरू, हम कहै छली कोनो सुंदर सुशील लड़की से बियाह कोई नहीं होबै, अहाँ केना छोरा जरे बियाह कऽ लेलियै? केहन सोच हबै यै? चुप न, कते बजले? हम चुप ये अर्जुन ये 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 चाची नहीं चाचा हबै ये। चाची नहीं चाचा है। देखिए ना मुंह यो पहिले। चाचिए हौ, देखै छी कते नीक है। है है खोल। ये नहीं खोलही न। ये देखी तऽ। ये अर्जुन ये खोल खोल। ये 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 सर ये छोड़ ना दिया पहले तो की भ गेलै? सर रे ठोल ना हो। सर भाग सर। सर हमरा भैला जगैया कैला भरवा देलियै? कि चाची के मुंह देखब आ ई मुंह नहीं देखबी छला, हम बुझै छलियै कोनो केहन हबै पता। है? आइ काल्हि तऽ छोड़ा के बियाह कऽ के लाबि लेने छलै ना। देखी तऽ सब खोला उला कऽ भगा देलकै। हैं? दिमाग नाम के चीज नहीं हो कनको। तो केला भगा लिया रे? हमरा नीक चला। ए नहीं भेटलो तोरा लड़की तऽ हमरा कहता हम समरा दितियो। अरे सर, हमरा खुशबू जी का तोरा में खुशबू हो। रे भाई कथी खुशबू के धो धो के चटबा? हे हमरा घरे तऽ कुल्हन दऽ कऽ एली, हमरा बहू के देखब तऽ बल कटनी लऽ कऽ जइबै। औंठी लऽ कऽ आयल छली, भन्ने हम नहि पेन्हली, ओहि मदरा के पेन्हा देती लऽ कऽ चलि। सा तब हम गोर देखली एते बड़ बड़ औंठा। हाँ ये बौआ, हमहूँ जे मुँह उघा के देखलियै तऽ एते एते मोछ छलैया। हम कहै छी छौरी है या नहि हटै नहि है बा, इहो करनी करै छी या कोन कथी पड़ल से हम चलि एकरा घरे। हम नहि करने छियै, चुपचाप लाइन से तो कैला भगैली रौ? आइ कते नीक हम चुनरी उनरी सब नुआ तुआ पहिरने छलै, तू कैला भगा गेलिया ये ये कतऽ चलि गेलियै ये हमरा छोड़ि कऽ जा ना, गे ओकरे माय जोरे गे रहिया। माय, गे हमर खुशबू केना चलिए गेलै रानी के हटाओ मुंह में टाटी पुरताओ तोरा अब क्या कर खुशबू हम सुन सुन कर रहा हे कतू जा आ कहियो कोनो बढ़िया लड़की खोज दिया वही खुशबू से बढ़िया मिलतुआ। नहीं ओकरा सन हमरा नहीं मिलत मिलते खुशबू। कते नीक दुनू गोरा स्टेज पर डांस करे छलियै, दुनू गोरा के केना कमर लचकै छलै आ डांस करे छलियै हरिओम नमः शिवाय हरिओम। कते नीक छलै दुनू गोरा के दवाई जोड़ी। त जा न मने रे हरिओम करिया यही घर में कैला लेला है। हमर खुशी तोरा नहीं देखल गेलो रे बंगक बेटा। हमरा नहीं गेलो देखल, हमरा देखेबो नहीं करतो। मर्दाबा छलै तऽ कथी भेलै आँय दुनू गोरा के मैच खाइ छलै आँय। हौ हम तोहर कसम खा के कहै छियौ हम तोरा कोनो बढ़िया लड़की खोज के बियाह करा देबो भेलो। हम लड़की जरा बियाह नहीं करबै। लड़का जोरे करबा? हाँ। त कर ला हमरे जोरे। तोरा जोरे हम केना करब? तो बेटा दाखिल छै। आ ऊ के बाव दाखिल छल? नहीं उ सखी छल, उ अपना आप के बुझे छलै हम ब्यूटीफुल छी, केकरो जरे नहीं बजै छलै, हमरा जरे मात्रे बजै छल। तो ई सार हमरो पगला देत। हौ तू कुछो कर मरे या जरे हमरा से मतलब नहीं। अच्छा तोरा अब कोन मतलब रह? तो हमरा खुशबू के तो सब भगा देले। आगा बाय कथा चलि गेल गे सखी आना दिल धक धक करे।